माघ 16 गते होबय जा रहल बसंत पंचमी अर्थात माता सरस्वती पूजा के तैयारी एखन भऽ रहल अछि। माटि के मूर्ति बनाबय वाला मूर्तिकार सबके एखन खाय पीबय के समेत फुर्सत नहि अछि। ई छथि जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 20 रुपैठा निवासी उत्तिम लाल पंडित। देखला सँ ओ एकटा सामान्य मूर्तिकार जकाँ लगैत छथि, मुदा हुनक शैक्षिक योग्यता बुझल अछि। ओ स्नातकोत्तर अर्थात मास्टर डिग्री पढ़ने छथि। अपन बाबा पुरखासँ सिखने एहि कलाके प्रत्येक वर्ष एहि समयमे सदुपयोग करैत ओ वार्षिक लाखो लाख आमदनी कऽ रहल छनि। हम अपनेके ई पेशामे हमर बाबूजी सब पहिलेसँ काम करै छलखिन हँ, है ने। हमसब पढ़ाइएके समयसँ बाबूजीके सहयोग करैके हिसाबसँ हम एहि पेशामे लागल छी। हम एहिसँ पहिले अपनेके लघु उद्यम विकास कार्यक्रम अन्तर्गतके एकटा अपनेके प्रोजेक्ट छलैए जिला लघु उद्यमी संघ, ओहिमे हम कार्यक्रम संयोजकके पदमे सेहो काम करै छलै। एहिसँ 6 महीना पहिले, 6 महीनासँ हम अखनी ओहिमे नहि छी कार्यरत। आओर ओहि हिसाबसँ हमरा सबके एकटा ई परम्परागत पुरखौली पेशा है, है ने। ताहि हिसाबसँ अपन पेशा संस्कृति कमसँ कम बरकरार रहै आओर 2 पैसा हमरा सबके आमदनी है, ताहि उद्देश्यसँ हम ई कार्यक्रममे अखन मतलब ई मूर्ति बनाबऽके पेशामे लागल छियै, है ने। आ एहि पेशामे हमरा सबके खास करके प्रॉफिट कनि ढङ्ग ठीके होइ छै, है ने। मूर्तिकार पंडित लघु उद्यम विकास कार्यक्रम में विभिन्न परियोजना के कार्यक्रम संयोजक सहित विभिन्न संघ संस्था में विभिन्न पद में आबद्ध भऽ समेत काम कर रहल छनि। मुदा जखन जखन सरस्वती पूजा, दुर्गा पूजा, विश्वकर्मा पूजा, कृष्ण जन्माष्टमी जेहन पाबनि सब लचियाइत रहैत अछि, तब ओ एखन समेत ओ अपन बाबा पुरखासँ सिखने एहि मूर्तिकार के पेशा में दिन राति व्यस्त छथि। सरस्वती पूजा में मात्रे प्रत्येक वर्ष करीब 800 जतेक मूर्ति बेच कऽ ओ 7 सए लऽ कऽ 10 लाख रुपया धरि आमदनी करै छथि। अपनेके प्रॉफिट है, है ने। हमरा तऽ कमसँ कम एहिमे 3 साढ़े 3 4 लाखके लगभग ट्रांजेक्शन होइ छै सिर्फ सरस्वती पूजासँ। बाँकी अन्य पूजा सब छै जेना कृष्णाष्टमी, दुर्गा पूजा, है ने, लगभग 10 लाखके ट्रांजेक्शन कारोबार वार्षिक अपनेके हमसब करै छियै। ताहि हिसाबसँ प्रॉफिट ठीके है। तराई मधेश में सरस्वती पूजा पूजा पाठ के साथ साथे धूमधाम के संग समेत आब मनाबऽ लगला सँ मूर्तिकार सब व्यस्त छथि, किएक तऽ सरस्वती पूजा में एहन माटि के मूर्ति सबके डिमांड बहुते रहैत अछि। किएक तऽ सरस्वती पूजा में एहन माटि के मूर्ति सबके मांग बहुत अछि। ऑर्डर अनुसार के मूर्ति बनाबऽ हुनका सबके एखन एको रत्ती फुर्सत नहि अछि। एखन ओ सब मूर्ति के आकार देबऽ के साथ साथे माटि लगाबऽ के काम सबमे व्यस्त छथिन। समय में मूर्ति ऑर्डर केने विद्यालय सबके आ कॉलेज सबके देबऽ पड़बाक भेलासँ एखन दिन राति एक बुझि कऽ ओ सब काम कऽ रहल छथि आ व्यस्त छथि। मेहनत अनुसार के रुपैआ आ आमदनी आर्जन भऽ रहलासँ ओ सब खुशी समेत ओतबे छथि। हँ, ई कला सब तऽ लोप वास्तवमे भऽ रहल है, लेकिन तैयो हमरा ख्यालसँ लोप तऽ भऽ रहल है, लेकिन तैयो अपनेके पूजा अथी विभिन्न किसिमके धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सब होइ है, ताहिमे तऽ ई सब अपनेके बनिते है, है ने। लोप पूरा ओकरा लोप कहल जेतै तऽ लोप पूरे रूपसँ तऽ लोप नहि है, लेकिन तैयो आंशिक रूपसँ लोप भऽ रहल है, है ने। एकरा जोगाबऽके लेल एकरा कनि प्रचार प्रसार सब है ने, विज्ञापन सब बेसी करऽ पड़लै। अपना सबके संस्कृति जोगाबऽके लेल विभिन्न सङ्घ संस्था सब है, उनको सबके एहन प्रचार प्रसारके कार्यक्रम सब आयोजना करऽ पड़लै, से एकटा उपाय भऽ सकैए एकरा जोगाबऽके लेल। सरस्वती पूजा के साथ साथे विश्वकर्मा पूजा, कृष्ण जन्माष्टमी आ दुर्गा पूजा लगायतक विभिन्न देवी देवता के पूजा पाठ आ महोत्सव मेला समय समेत हुनका सबके नीक आमदनी भऽ रहल अछि। सरस्वती पूजा में विभिन्न विद्यालय आ कॉलेज सब तथा युवा क्लब सबके चौक चौक में एहन मूर्ति सबके आवश्यकता पड़ैत अछि तऽ विभिन्न देवी देवता के पूजा पाठ आ मेला महोत्सव में समेत एहन मूर्ति सबके मांग रहैत अछि। मुदा मूर्ति बनाबऽ आवश्यक पड़ऽवला चिकनी माटि आब आसानीसँ नहि भेटलासँ हुनका सबके समस्या समेत ओतबे भोगऽ पड़ैत अछि। पहिले मूर्ति बनाबऽ आवश्यक पड़ऽवला सरसामान सब भारतसँ लाबऽके बाध्यात्मक अवस्था छल तऽ आब जनकपुर धाममे समेत अन्य सामग्री सब उपलब्ध होबऽ लगलाके बाद किछु आसान समेत भेल ओ सब धारणा रखै छथि। एकटा मूर्ति ऑर्डर आ डिजाइन अनुसार एकटा मूर्ति के न्यूनतम 2500 रुपया से लऽ कऽ अधिकतम 25-30 हजार रुपया धरि बिक्री होइत अछि। मुदा आब यद्यपि सरस्वती पूजा के हक में आब अधिकांश विद्यालय सब में माता सरस्वती के थाई मूर्ति सहित के मंदिर थाई रूप में बनाबऽ लगला के बाद एहन मूर्ति सबके मांग समेत दिन दिन कम होइत जा रहल ओ सब धारणा रखै छथि। जे किछु होक, अपन बाबा पुरखा के ई पेशा आ एकटा कला के बचा कऽ रखने छथि ओ सब धन्यवाद के पात्र छथि। अपन टेलीविजन के लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।